नहीं है जहाँ मुर्गा नहीं तहाँ पराठ नहीं। ये बुढ़वा मनसा के की लगलै नहीं देते पैसा त हम चाय नहीं पीबै, चाय त पी के हम रहबै। ओहि के खातिर हमरा कुछ किया नहीं करऽ पड़ जाए। वाली हां चरा पटाली की कर छी बर्तन बसन धोइ छी? हां बर्तन सब धो के धो देलियै। कार छलै आउ न कनी आबै छी जो हाथ धोले छी। कहू ना की बात है? आय की बात है बोलू ना। कार छलै के दिन पर एलियै ना की बात? कोटे के चाउर लै छियै? की करियै ये बहिन कोटे के चाउर हम ओहे के चाउर के भात खाइ छी कोटे के। ओ हमरा त कोटा के चाउर के भात नहीं पसंद, हमरा नहीं नीक लगैत रहे। हम त पतर के चाउर किनवा के मंगाबै छियै। हां कहले की हमरा 5 किलो बेचऽ के छलै चाउर, लेबै? चाउर बेचबै? हां 5 किलो। आ ये खरीद के लाबै छी त ओमे से बेच छी। हां ओ कनी काम पड़ गेलै पैसा के त्यां दुआरे। कोन काम छै? कुछ काम देखे ना बड़ा सुंदर चाउर छै ये गेदाय गेदाय की वाला छै। ससुर ये कमाए वाला घर वाला के ना कते सुंदर छै चाउर। चाउर तो बड़ा नीक है ये। त लाउ ना 5 किलो है। केना दे? ओना त 60-70 रुपया लौने है, अहाँ के हम 50 रुपया दऽ देब। 50 रुपये? हां 50 रुपया कहाँ पर चाउर बिके? हम कोटे वाला चाउर के भात खाए। गे दैया 50 रुपया के बहुत बुझाय है। 5 किलो के 250 रुपया त भेल, दऽ दियौ ना। 50 रुपये हम नहीं देब ना 60 रुपये ना 50 रुपये, 20 रुपये देबे त देब। गे my गे 20 रुपया धुर जा, कम से कम 50 रुपया दे। अहाँ दुकान में लेकर जाइयो चौरा पट्टी वाली त अहाँ के हम कहै छी 15 रुपये 16 रुपये 12 रुपये एना क के लेत। दुकान में बड़ा सस्ता लेकर जाइयो ना अहाँ। अरे दुकान के छोड़, दुकान में हम किया जाब? 50 रुपये से 2-250 रुपया भेल दऽ दिन है बहिन ने। आ ये दे सुई के हर दुनू के दियादनी के त एक दूसरे से काज लगते रहै। दऽ दे दियादनी ने है। 50 रुपये हम नहीं देब। 50 रुपये हम अहाँ से लेब, सब दुकान में से किया नहीं। अच्छा 30 रुपया 30 रुपया ल लियौ। 30 रुपये? हां एकर खीरो बनै छै? हां ठीक है। त कै रुपया भेलै 30 रुपये से? 150 रुपया। 150? हां देखै छी पैसा देखै छी दै छी। के तो जा की हनी मोगी के कह की हनी मोगी है। हां 50 रुपया कल त खाना बड़ महंगा बुझेलै यो। हां ले 150 रुपया रखने छलियै के लहठी पहिने जैती के देखै छियै चूड़ी सब अथी भऽ गेलै तै के चलते रखने छलियै। अच्छा ठीक अहाँ लेके चलि एलियै चार त हम कहलियै हम नहि लेबै त केकरा तर जतै बौआ के तै के चलते। ठीक छै चलै छी। हां आबैत रहब। आर सब बढ़िया है ना? सब ठीक छै। के दैया आब जाइ छियै पैसा के केकरो से दूध मंगा लेबै और चाय बना कऽ हम पीबै, तब देखै छी के की बोलै छै हमरा लगमे।